सब गोटाके नमस्कार, शुभ शुभ संध्या। कहबे केलहुँ, बहुत सारा एग्जिट पोलके बयानके बाद, इलेक्शन कमीशनके प्रेस कॉन्फ्रेंसके बाद, जयराम नरेशके 150 डी एम के फोनके बाद जे छै से ओ पैराग्राफ लगभग समाप्त के कगार पर छै। किछु ही ई राति जे नहि कहै छै, जे छै से जेना शादीके बाद जे छै से दुरागमनके बाद जे छै से ओ राति जे पहिलुक राति होइ छै, माता मायके ओ दर्द, ओ भरि राति नींद नहि होइ छै, तऽ कहीं ने कहीं वएह दर्द जे छै से 542 गो उम्मीदवार नहि, डबल कहियो ट्रिपल कहियो, लगभग जे छै से हजारोमे जे छै से उम्मीदवार छथि, लेकिन हुनकर किस्मतके फैसला तऽ ऑलरेडी भऽ चुकल छै। अगिला भविष्य हुनकर 5 सालके लिख चुकल छै, कियाकि अगिला 12 घंटाके बाद जखन हमसब रिपोर्ट बतायब तऽ हम अगिला सब हम जे सुबह हमसब 7 बजे 7:30 लाइवमे आयब या रिपोर्ट जे करब अपन फेसबुकसँ, अपन यूट्यूबसँ, तऽ ओहि क्रममे किछु ने किछु रुझानके सङ्गे हमसब अपन बैलेट पेपरसँ लऽ कऽ अपन एग्जिट पोल करब। लेकिन 2 गो सवाल जे कटघरामे जे कांग्रेस खड़ा केने रहै, ओहि सवालके आ कहीं ने कहीं इलेक्शन कमीशनके प्रेस कॉन्फ्रेंसके सङ्गे सङ्गे पप्पू यादव सेहो प्रेस कॉन्फ्रेंस केलखिन हँ। आ पूर्णियाके सीट जे हमसब डे 1 से कहै छी जे फेज 2 मे इलेक्शन भेल रहै, फेज 1 मे, फेज 2 मे, फेज 3 मे झंझारपुर, फेज 5 मे मधुबनी, फेज 4 के दरभंगा, फेज 6 मे अहाँके जे छै से बाँकी मुजफ्फरपुर वगैरह, आओर 7 मे पटना करैत आरा काराकाट करैत जे छै से जे हॉट सीट रहै, निर्दलीय उम्मीदवार कहीं ने कहीं जे हमसब बता रहल छी एग्जिट पोलमे काराकाटके स्थिति हो या पूर्णिया पवन सिंह, झंझारपुरके गुलाब यादवके। तऽ लेकिन अहाँके पप्पू यादव जे प्रेस कॉन्फ्रेंस कए कऽ कहलखिन, महागठबंधनसँ लए कऽ कांग्रेससँ लए कऽ हरेक अपन 5 गो अपन कहै छै पोलिंग एजेंट जे कहि सकै छी, जे अहाँके ओकरा आधिकारिक पास भेटै छै, ओ अहाँके काउंटिंगके दिन अपन ओहिठमा रहै छै आ ओकरा सामनेमे जे छै से ओ अपन टीम बनेलखिन हँ। तऽ सपो मे आओर कांग्रेस यूपी मे लड़ि रहल छै, ओहो बनेलखिन हँ। तऽ ओहो कहीं ने कहीं सब गोटाके जे बिहारोमे आओर महागठबंधनके जे भी कैंडिडेट छथि ओ अपन सहयोग कहलखिन हँ जे पूरा मुस्तैद डी एम एस पी के प्रशासन प्रशासनके कार्यकर्तासँ अपील केलखिन हँ, एहिसब अहाँ सब जे छै से वोटिंगके टाइममे अपन हौसला बुलंद करने रहू। ई जे एग्जिट पोल छै कहीं ने कहीं गोदी मीडिया वाला एग्जिट पोल विश्वास नहि करैत, अपन संगठनके मजबूत करैत, खास करके अपन नेताके आत्मविश्वास बनबैत ओहि एग्जिट पोलसँ जयराम नरेश को ट्वीट प्लस अखिलेश यादव के ट्वीट, समाजवादी पार्टी के सुप्रीमो के ट्वीट प्लस अहाँके तेजस्वी यादव के ट्वीट, तऽ ओ एग्जिट पोलके दरकिनार करैत जे अहाँके महागठबंधन 295 के रैली दऽ रहल छै, ओहिमे कहीं ने कहीं अपन के पप्पू यादव के बयान छनि, डी एम के खुली चैलेंज छनि जे अहाँ कोनो भी तरहके घोटाला नहि करू। लेकिन जयराम नरेश के जे एगो भाषण जे रहै 150 गो डी एम के फोन कयल गेलै, ओहो पर निर्वाचन आयोग कहलखिन हँ जे अहाँ बताउ अहाँके पास ई मैसेज कतऽसँ आयल हँ। प्लस निर्वाचन आयोगके प्रेस कॉन्फ्रेंसमे मीडियाके थ्रू एगो सवाल रखल गेलै जे आखिर इलेक्शनके टाइममे जहिया इलेक्शन भऽ रहल छै ओहिठमा धर्मके नाम पर नहि हेबाक चाही, लेकिन ओहो बात हमसब बतेबे केलहुँ ओ अहाँके, कियाकि ई सवाल एहि दुआरे उठलै कियाकि डे 1 से फेज 1 से लए कऽ फेज 7 तक मोदी जी जहिया जहिया इलेक्शन भेलै ओ कहीं ने कहीं धार्मिक जगह पर गेला, जेनाकि लास्ट वाला सीट जे रहै से अहाँके कन्याकुमारी गेल रहथि। तऽ ओहि फेजमे अहाँ यदि कैंडिडेट छियै तऽ अहाँ जे छै से ओहि टाइपके मार्केटिंग नहि कऽ सकै छियै, आओर मीडिया ओहिठमा फोकस केलकै हँ। तऽ ओहि सवालके इलेक्शन कमीशनके पास ओहि सवालके जवाब नहि रहै। लेकिन तमाम दरकिनारके बाद इलेक्शन कमीशन इहो केलकै हँ जे 2.5 करोड़ वोटके जे एक्स्ट्रा जे हमहूँ सब अपन एपिसोडमे कहै छी जे बढ़लै कतऽ, ओकर रिपोर्ट दिअ, तऽ ओहो सवालपर इलेक्शन कमीशन सीधा पल्ला झाड़ि लेलकै, कहलकै नहि ओहन कोनो 2% 1% बढ़लै हँ, ओते परसेंटेज नहि बढ़लै हँ। लेकिन ओ हमसब बार बार कहल छी 2.5 करोड़ वोट जकरामे गेलै ओ पार्टी बहुमतमे एतै। सवाल तेसर, इलेक्शन कमीशन इहो अपन प्रेस कॉन्फ्रेंसमे बात रखलकै हँ जे गर्मीके टाइममे जे हमसब वोटिंग केलहुँ आओर 7 गो चरणमे जे वोटिंग केलहुँ ओहि चरणके सङ्गे हमरा सबके ई गलती भेल आओर अगिला बेरसँ हमसब कोशिश करब, मतलब 2029 से हमसब मतलब अगिला इलेक्शनसँ हमसब ई कोशिश करब जे एहि इलेक्शनके छोट कयल जाय, ताकि जे छै से गर्मीके समयमे हमर कार्यकर्तासँ लए कऽ हमर जे छै से एक्जीक्यूटिवसँ लए कऽ जे भी छथि अहाँके इलेक्शन कमीशनके अधिकारी छै हुनका ओ समस्याके निदान भऽ सकै, गर्मीके सामना नहि करऽ पड़ै, ओहि ख्याल रखैत। लेकिन तमाम सवालों के संग महागठबंधनसँ लए कऽ इंडिया गठबंधनसँ लऽ कऽ एन डी ए तक हड़कंप मचल छै। सङ्गे सङ्गे एगो इहो खबर बता दी जे नीतीश कुमार जे छै से अहाँके नीतीश कुमार अहाँके जे छै से आइ सुबहमे दिल्ली गेल रहथि। आइ बताउ काल्हि खना काउंटिंग छै, काल्हि सुबहमे काउंटिंग हेतै, ओ आइ प्रधानमंत्रीसँ मुलाकात कऽ कऽ आओर अहाँके अमित शाहसँ मुलाकात कऽ कऽ हुनकर राति तक जे छै से आगमन छै अहाँके कतऽ बिहार। लेकिन इहो जे सवाल छै जे एग्जिट पोल लए कऽ खड़ा केने छै अहाँके बहुत सारा मीडिया, इंडिया 420 के प्लस 110 के 195 पार हेतै, जे ई एग्जिट पोल जे देखा रहल छी और बार बार हमसब जे ई एग्जिट पोल कहै छी, ई एग्जिट पोल कहीं ने कहीं पास आउट हेतै कि नहि हेतै इहो सवाल छै। सवाल ई छै कि आखिर गोदी मीडिया के अलायंस यूट्यूबर से जे कहि रहल छै, जे यूट्यूबर जेनाकि हमरा सब एहन यूट्यूबर जे पूर्ण प्रसून वाजपेयी के यूट्यूब या अहाँके एन डी टी वी के जे भूतपूर्व पत्रकार छथि अहाँके सुधीर चौधरी के रिपोर्ट देख लियौ या अरुण शर्मा के देख लियौ, तऽ अभिषेक शर्मा के देख लियौ, कुमकुम बनिवाल के देख लियौ, तऽ बहुत सारा यूट्यूबर अहाँके 50-50 हमसब 60-40 के रेशियो बता रहल छी, ओते बड़का गैप नहि छै। 80-70 80 गो सीट जकरा हेतै ओ अहाँके बहुमत हेतै। लेकिन सवाल इहो छै जकरा बहुमत है जे हो, ओहि सुबहमे हमसब सुबहमे 7 बजे आयब ओहि चीजके। लेकिन पप्पू यादवके प्रेस कॉन्फ्रेंस, इलेक्शन कमीशनके प्रेस कॉन्फ्रेंस, संगे संगे इलेक्शन कमीशनके संगे संगे अहाँके जयराम नरेशके ओ प्रेस कॉन्फ्रेंस, जाहिमे अपन जे छै से बयानमे कहलखिन, आओर बयानके कहलाके बावजूद जे छै से ओ बातसँ पाछू नहि हटलखिन आओर कहि रहल छथिन कि 150 DM के फोन गेलै हँ, इहो बात। लेकिन तेसर जे हम सवाल रखै छी आओर सब गोटासँ इएह करै छी जे अहूँसब शान्तिपूर्ण मतदानके जे भऽ गेलै हँ काउंटिंगमे, जे भी जकर भी पल्ला भारी हेतै, जे भी सरकार बनतै, लेकिन अस्थायी सरकार बने, गठजोड़के सरकार नहि बने। यदि NDA अबै तऽ पूर्ण बहुमतमे अबै, यदि महागठबंधन नहि अबै तऽ पूर्ण बहुमतमे अबै। ई तऽ अबैवला अगिला 12 घंटाके बाद नतीजा भए जायत। तऽ फेरसँ हमसब वएह कहब जे आब ओ छड़ी 45 दिनका जे कैंपेन रहै, जे 7 चरण रहै लगातार, अहाँके 16 मार्चके प्रेस कॉन्फ्रेंस लए कऽ अजुका इलेक्शन कमीशन तक जे प्रेस कॉन्फ्रेंसमे जे अहाँके क्वेश्चनके जवाब देलकै, बहुत सारा क्वेश्चनके जवाब भेटलै। लेकिन ओ जे आरोप प्रत्यारोपके जे दौर चललै हँ इलेक्शन कमीशनके डे 1 से लए कऽ कौलका परसुका तक फेज तकके, ओकर कहीं ने कहीं आरोप प्रत्यारोपके बीच सीधा करै। यदि कोनो समस्या छै तऽ हमरा सबके डायरेक्ट इलेक्शनके बाद हमरा से सवाल करतौ, हमसब हरेक समस्याके निदान करबै। लेकिन पप्पू यादवके press conference, election commission conference, Jairam Naresh के आरोप, तेजस्वी यादव का आरोप, प्लस अहाँके समाजवादी सुप्रीमो का आरोप, प्लस TMC के ममता बनर्जी के चारू के कद्दावर नेता के की हेतै ओ तऽ अगिला 12 घंटाके बाद नतीजा पड़त। प्लस नीतीश कुमार काल्हिखना काउंटिंग से पहिने दिल्ली गेनाइ, दिल्ली से वापस एनाइ, इहो एगो सवालिया निशान छै कि आखिर कहीं हिनका सेंट्रल के न्योता भेटतनि, हिनका बीजेपी में या मानि लिअ NDA के सरकार बने तऽ हिनका कोनो बड़का पद भऽ सकै छथि। तऽ बहुत सवाल छै। मीटिंग के दरमियान आधा घंटा के मीटिंग रहै PM संगे, आ लगभग जे छै से आधा घंटा 45 मिनट के मीटिंग रहै अमितो शाह संगे। तऽ मीटिंग में की निकललै हँ ओ तऽ अबैवला वक्त बतायत। लेकिन काल्हि परसुओ खना इंडिया गठबंधन के मीटिंग रहै, आइ अहाँके नीतीश कुमार के मीटिंग रहै। कहबे केलहुँ कौलको वीडियोमे, अजुको वीडियो हमसब कहै छी नीतीश कुमार, जयराम रेड्डी प्लस उड़ीसा पटनायक जी, 3 गो चेहरा के एहिबेर बहुत बड़ा अग्नि परीक्षा छै। एहि तीनू कैरेक्टर की हेतै, प्लस महबूबा मुफ्ती जम्मू कश्मीर, एहि चारू पर हमर सबके बयान बनल रहत, चारू स्टेट पर से लए कऽ चारू नेता पर देखैवला छै। भोरमे फेर हमसब भेटै छी सुबहके एग्जिट पोल लए कऽ। सब गोटाके धन्यवाद। जय मिथिला, जय परिवार, धन्यवाद।